ए वाह रह दियौ ने आब। देखै छियै हैया ई सब छथि, एते गर्मी में और एते मेहनत ई सब कऽ रहल छथि। पूरा हैया भीड़ लगनाइ चालू। हैया हैया मुंशी, हैया मुंशी, नाम लिखे वाला मुंशी उत्तमे। 1 किलो 200, 1.25 किलो भऽ गेलै। किलो देखियौ ने कै तरीका के छै, किलो देखियौ पहिले कते तरीका के छै। हैया जो खाइते छै तऽ कते? 2 किलो इहो हेतै? नहि हेतै 2 किलो। ओ वाला 2 किलो रहे खाली। हाँ, 2 किलो दियौ ने। हाँ, कहलहुँ ने 2 किलो लिखू। छै। भीमार्ट वाला मॉल वाला कपड़ा में भेटल है माछ, मॉल वाला फाटि गेलै जोड़ा, फाटि गेल जोड़ा। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और काल्हि छै जितिया, तऽ आइ अपने घर के सामने वाला पोखरि में मछौर भऽ रहल छै, मतलब माछ मरा रहल छै। चलू देखबै छी कोन माछ छै नहि छै, लेबहो पड़तै। 2टा माछ लेबै ने यौ, तहन 2टा मूड़ा हैत। 2टा भाकुरके, भाकुर पैघ हेतै, रोहु पैघ हेतै, जे पैघ हेतै। 1.5 किलोसँ कमके नहि लेबै? 3 किलो लेबै? 2 आदमी खेबै। हाँ ककाजी सेहो 3 किलोमे 3 आदमी। रातिोमे खेबै, भोरोमे खेबै। चलू अबै छी लऽ कऽ। देख सकै छियै एकदम करकरायल छै, एकदम करगर। एहि सामनेमे पोखरि छै हमर घरके, एहि सामनेमे एहि पोखरिमे माछ खस मतलब जाल मरेतै, एहिमे अहाँके हेतै। मरेनाइ शुरू भऽ रहल छै आब। आब कुत्ता सब पैसतै पोखरिमे, माछे मरेतै ने यौ। हाँ माछे मरेतै आब। हाँ 4-5टा पोठी भेल कि नहि? एते मेहनतसँ जाल खसेलहुँ। नहि नहि कोनो नहायके काज छै। पोठी हैया बड़का माछ हमही ले। नहि बिघट नहि, बिघट बड़का है, ओ कहियो खेबे नहि केलहुँ जीवन। कॉमन कार्प बिघट ई सब माछ खायवला होइ छै। अहाँके दै छी, अहूँ माछे ले लेलियै? बा रौदमे तेहन रौद छै तऽ अच्छा है, ठीक छै, जान बचतै। ऊपर करऽ दियौ, टाइम लगतै लेकिन भऽ जेतै। फड़फड़ाइ छै माछ, खाली भाकुर छै। हाँ लेकिन छै पैघ पैघ तऽ छै, आ से छै भाकुर छै पैघ। छै पैघ छै, रोहु नहि ने पैघ, भाकुरे बड़का। देखियौ ऐसे गंदगी सेहो आबि गेल छै। भुन्ना के हमरा नहि देखेलहुँ यौ, बेकारे चलि गेलहुँ 5 मिनट लए घर। भगा देने हेथिन गुजन की? भगेलियै, 2टा छलियै। हम कहलियै तऽ हमरा कहला आधा घंटा लागत। चलि के आ गेलहुँ। हमरा कहला आधा घंटा, ताहि दुआरे। अच्छा चल ने, फेर मौका छै ने। अखन कतऽ आ फेर नया साल। हाँ फेकै छै उम्हर, खुद कऽ भगै छै उम्हर, बाहरो फेकै छै यौ। हैया आब ओहि घाट पर जाके छै, ओतै छै 2टा भुन्ना छै बड़का। कते किलो के गुजन भुन्ना भऽ गेल हैत यौ? भुन्ना पैघ भऽ गेल छै। देखियौ हैया ई सब चीज हम अहाँके देखै छियै। इएह छै घरके सामने वाला पोखरि, अगर अहाँ सबके अइ तऽ ओकर फायदा हैत। आब दियादके सब अहाँके देखै लए भेटता, माछ लै लए सब अबै छै। देखै छियै हैया ई सब छथि, एते गर्मीमे और एते मेहनत ई सब कऽ रहल छथि। आब दियादके सब अहाँके निकलि कऽ एता एतऽ घाट पर। आ गाँवके एकटा चीज आओर देखबै, देखियौ बिना चप्पलके एतै हेतै एतऽ, एहि दुआरे किएकि छाहरि छै पूरा। हैया भीड़ लगनाइ चालू। हैया हैया मुंशी, हैया मुंशी, नाम लिखे वाला मुंशी उत्तमे है। यार नाम तोरा हो माछ उठतौ नहि? एम्हर आ ने, तऽ एम्हर जालमे धऽ दै छियौ। जोगाड़ भऽ रहल। दियादी चीजमे अगर झंझट नहि भेल तऽ कोन दियाद भेल? मजे नहि एतै तकर बाद। आ ताकि कऽ निकालू, आ जे सब रोहु लए आयल हँ सब घर चलि जाउ। छैहे नहि, रोहु छैहे नहि तऽ घर जाउ। छोटका छै ने, बड़का नहि ने छै। वाह ए वाह पागल भऽ गेलै। ए अपने से निकलै छै बाहर। ए अपने ऊपर है कोई कोई कुछ। हाँ खाली भाकुर ये। हाँ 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 बस कर। दऽ दियौ ने आप। बस कर। पहिले सबके दऽ दियौ नंबर में कॉपी में लिखे नहीं जगह। सबके भेटतै अस्थिर से लै माछ सब। आ एकटा रहु जे छै 1.5 किलो वाला से केकरा देबै? तौलू तौलू धाइ धाइ तौलू। तौलै हे अस्थिर से। तौलू। पैसो। हाँ पाइ लिअ आ तहन माछ दियौ सिस्टम पर। नहीं नहीं अहाँ माछ तौलू तखने जहन पाइ भेटै। की हो रविंदर जी? पाइ दियौ आ माछ लिअ धाइ धाइ। चलू शुरू करू शुरू करू शुरू करू। की रेट लगलै माछ? 500 के नोट छै। बिंदे भैया मालिक सबके माछ देबै एक बात, दोसर बात सबटा माछ के हम जोखेबै, तकर बाद हमरा इच्छा हैत अहाँके देब नहि तऽ नहि। हाँ सीधा क्लियर। पहिले बटखारा बनाओ। मालिक के दियौ। 2 किलो के भऽ गेलै ने? ठीक छै तौलू। किनका दियै? 1 किलो पहिले देबै ने? दियौ। नहीं नहीं उनका पहले देबा ने दियौ। माछ बहुत छै चिंता नहीं करू। माछ छै टाइट में आ सब इएह साइज। हाँ हे बेसी हेतै। किलो हो बना कऽ 2 किलो 200 ग्राम लिअ ना। 2 किलो 200। बौआ उत्तम आइ तू ही छै मुंशी लिख धाय धाय। नाम कही जोर से। नाम कही ने केकर छै? बटुका 1 किलो दियौ। बटुका के 1 किलो। तखने कहलियै तऽ 1 किलो वाला कोन है? 1 किलो 200। 1.25 किलो भऽ गेलै। 1.25 किलो भऽ गेलै। 1.25 किलो सर भेलै। की भेलै 1.25 किलो? नहीं आब काटि कऽ देतै कहलकै या पूरा नहीं देतै। हे नांगेर दिस से कटेतै। हाँ आब बुझाइ छै ने दियाद में माछ लऽ रहल छी। झंझट नहि तऽ केना मोन लगतै? आ एकटा रहु छै 1.5 किलो के से अपन अंदर में छी रखने, ओ अंत में निकालबै। ए तराजू पहिले किलो देखियौ ने कै तरीका के छै। किलो देखियौ पहिले कते तरीका के छै। वाह ठर नहि दै छी हौ बाबू। हाँ, ले ले लिअ लिअ जाओ। सजित का के दियौ। दै छी एक छोट। देखियौ हैया चले भऽ गेलै सबके भऽ गेलै। 1 किलो दियौ हैया एकरा। बच्चा के उठबो नहीं करते ओकरा बते। हाँ तऽ हम कैला लै हे। हाँ करू करू रौ निकालियो दियौ एहिमे सबके लेबऽ दियौ। 1.5 हम छोटके लेब। लाउ दियौ एहिमे दियौ ने एहिमे धऽ नहि दियौ। लाउ ने जे छै 2 गो है एगो और एहन दियौ। वएह वएह हाथे लग छलै। लाउ लाबऽ लाओ। ए चाचा आपको हम बोले हल्ला नहीं कर लीजिए तोलवाइए। देखिए एतबेटा साइज है ऐसा पैघ नहीं भेटल। हाँ तऽ इएह ला ने तऽ। तऽ आब भऽ गेलै ओहो में छुट्टी छै नहीं छै ऐसा छोटे आब। तैं हम अहाँके कहलहुँ जे टेस्ट कैला लै छियै तऽ छोट छलै हम रिस उठेलहुँ कि छोट दियौ। रौ अहाँ कहलहुँ हेँ तऽ हम निकलवा देलहुँ। भऽ गेलै सबके आब हमहीँ टा छी बचल। 2टा भाकुर हमरा निकालि दिअ जे 3 किलो तक पुरि जाय। देखियौ सबसँ पैघ 2टा भाकुर निकालि दिअ। नहीं नहीं ओ लेला हम मर्जी का हल्ला कथी लए करब की? हाँ लाउ पैघगर निकालू 2टा। 4 किलो पुरि जेतै। हे बक अनेरे 2 किलो के भाकुर अहाँके तऽ अनेरे वाला तोल कऽ देखियौ ने जाउ ने। लाउ एकटा दिअ ने बड़का पहिले। लाउ हाँ आओर देबै एकटा आओर हेतै ने? और देबै जे हाथ में डकेले से देबै और देबै। मुँह में आर पार देखाइ छै भारत। दुनू तोड़ू ने पहिले नेतोजी वाला ले जेतै ने। दुनू के चढ़ा दियौ केर में। चलू ई कथी 1.75 किलो भेल। 100 ग्राम दियौ ना आगा। तोरी के आओर एहिमे बेसी कऽ दितौ तऽ नहि होइतै। तौलू ने। देखियौ। देखियौ 2 किलो हटाओ। अनेरे 2 किलो। नहि, 2 किलो मे एते आओर दै छी। हाँ चलू। ई लिअ ने अलग से यौ से। हँ। ओकरा पाछा चढ़ा। अब कोनो चढ़ाओ। एकटा छोट दे, छोट है। 4 किलो लेबऽ पड़त। ना, अनेरे 4 किलो लेबऽ पड़त, छोटका नहि लेबऽ, ओकरा तौलू कते। एकेटा? हाँ। अच्छा, ठीक छै, रुकि जाउ। डायलॉग मारने काज चलो। डायलॉग नहि मारऽ के छै, रुकि जाउ, सब भाँज लागि गेलै। हाँ रुकू ने, ये। सब हिसाब इनका कऽ देबनि हम। 3.5 किलो। अनेरे 3.5 किलो। आ सुनू। 100 ग्राम कम कऽ दो। ई कते छलैया? तो तोरी के अहाँके टोटल मिला के 200 रुपया भेल। लौट माछ। 2 किलो में 200 ग्राम कम। हाँ, 200 ग्राम है, एहिमे बढ़ि गेल। 3 किलो 400। ई लाउ ने, ई हमर ई बचल जेतै। नमहर का दै। नंबर का उनका नेताजी। हैया दऽ आबै छियनि हम, रुकू। जा ओहिमे। नहि हैत, ओहिमे नहि हैत। हैया जो खाइते छै तऽ कते? 2 किलो इहो हेतै। नहीं हेतै 2 किलो। ओ वाला 2 किलो रहै खाली। हाँ, 2 किलो दियौ नेता। हाँ कहलहुँ ने 2 किलो लिखू। छै। ओ नहि काज हैत। 2 किलो। आब लिअ, कोन कोन बाँस। एकरा इम्हर दियौ ने इम्हर। फेटायत हमर। केना फेटा जेतै यौ? आ फेटेबो करतै अपने घरमे जेकि बाहर जेतै? किया नहि बुझता? भीमार्ट वाला मॉल वाला कपड़ा में भेटल है माछ। मॉल वाला फाटि गेल जोड़ा, फाटि गेल जोड़ा। जल्दी जाओ। हैया काकाजी के सबसँ बड़का माछ जे रहै छै से सीधा लऽ लैके छै। सबटा बड़का लेलियै अपने, तीनू काकाजी ले अपन। काकाजी, माँ।